हाय हेलो नमस्ते नमस्कार। जानकारी के लिए बता दी कि आजुक दिन बहुत खुशी के दिन है जे मैथिली के सुपरस्टार जो हम सबके चहिता सिंगर चहिता गायक मिस्टर सन्नू कुमार सर जी का हैप्पी बर्थडे छियै। हम सब वीडियो मार्फत हुनका विश करे ले चाहै छी जे सन्नू कुमार सर के कहब कि जिंदगी में अहिने जे संगीत के बेताज बादशाह बनल रही और सबके दिल और धड़कन दिमाग में राज करी। अहाँके आइ युग दिन छठी मैया के हम यह दुआ हाथ उठाब जे हमर सन्नू कुमार सर जी मैथिली के शान बहुत आगू तक जाए, हिंदी बॉलीवुड तक सब ठर जाए, अहिने जे छवि अपन बनेने रहे और हम यह विश करब छठी मैया से। हैप्पी बर्थडे सर, और कुछ नहीं कहबो। Happy birthday Sannu Kumar sir. और अहाँ के नाम से पैसा उड़ेबै अखनो, हमर सर एहिना उड़ैत रहे जिंदगी में, हवा में जाइत रहे, फ्लाइट में चढ़ैत रहे सब दिन, ई पैसा उड़ेबै अखनो उठाबै नहि। ई अहाँ के नाम से हैप्पी बर्थडे सन्नू कुमार।